बेटा, हम आबै घर में नहीं रहबै, जाइ छै काशी वृंदावन, हम बाबाजीए भए जेबै। यो यो, सुनू सुनू, एहिमे हमरे गलती छै। नहीं नहीं, अहाँके नहीं, एहिमे हमर गलती छै। अच्छा, एगो बात बतबू, हम दुनू प्राणी में से छियै ककर? दुए प्राणी में से छियै तऽ आखिरी अहीं के। दुइये प्राणी में से जब हम तोहर छियै तऽ गलती ककर छी? की भेलै? बाबू हौ। बोलो बोलो बोलो। हमरा डॉक्टर लग लए चल। अच्छा। सांस लै में बड़ दिक्कत होइ छ। बौआ, हमरा लग पैसा तैसा नहीं छौ जे हम डॉक्टर लग लए जेबै। सांस लै में दिक्कत होइ छौ तऽ सांस नहीं ले। ये भगवान, क्या जुलुम है। ए, 2 दिन सांस नहीं लेबही। अच्छा। मर तऽ नहीं जेबही। भौजी। बोलो बोलो बोलो। अहाँ क्या भाई बहिन छियै? हम 5 भाई बहिन छी। अच्छा। रुक, एकरा हम बेवकूफ बनबै। बौआ, अहाँ क्या भाई बहिन छियै? भौजी, हम 4 भाई में से 3 गो भिन छियै। गजब बेइज्जती। प्यारी समझ गई। हमरा बेवकूफ बनबै लए चल। ये भनसा भए गेल तऽ दिअ ने खाय लए। जा, नहेने आबऽ, तबे भनसा भए जायत। आब हमरा बुते जे छै नहाय धोए में बड़ दिक्कत होइया। अच्छा। हमरा बुते नहि हैत नहायल धोयल, अहाँ हमरा खाय लए दऽ दिअ। किया रे, की भेलौ? कोन दुख भए गेलौ जे तू नहि नहेबी? काका, हमरा कोनो दुख बीमारी नहि छ, लेकिन हमरा बड़ दिक्कत होइ छै नहाय में। आखिर तोरा दिक्कत होइ छौ कथी के? दिक्कत और समस्या ई छै। बोलो बोलो बोलो। नहेबै, मेहनत बर्बाद, साबुन बर्बाद, पानि बर्बाद, आ अखन से ठंडी आबि गेलै। अच्छा। जखने नहेबै तऽ दुबर पातर भए जेबै, देह महक मुइलो बर्बाद। कनिया, बैठ, ठंडी एकर खाना बंद कर। हमरा बेटा के बड़ जोर सर्दी भए गेल। ए कनिया, बौआ के सर्दी भए गेल, सुबह शाम घी पियावल कर। बात तो सही है। नहीं है भौजी, नहीं नहीं, बौआ के अखने से घी नहीं पियो। किया यौ, घी किया ने पिलेबै? अखने से जे अहाँ एकरा घी पिएबै, नमहर भेला के बाद में एकर जी पिछड़ा लगतै, तब तऽ सबटा नेता जकाँ इहो झूठ बाजऽ लागत।